शाहरुख खान वाला डिजाइन बे, अक्षय कुमार वाला डिजाइन, अजय देवगन वाला डिजाइन, सब डिजाइन के केस काटे है नटहा। आज छै ने कनि केस कलर करवा लेबै, सलमान खान वाला खेल रहल दुनिया। मकई केना छौ बुआ? ये दारू कलर करेबै की करा लिया? हाँ, केस कलर करवा लेबै ना, एकदम मस्त लागे अहाँ, बुझलियै? झकास नहि बुआ? बढ़िया झकास करबै, मसाज आर करबै। अटू आर करबो करबै की? हाँ बुआ रे, अरे एकरा केस कलर करते रे, बढ़िया से हीरो हीरो जकाँ चमका देता। अरे पूरा वर्ल्ड में अपन सैलून फेमस छै रे। सब काम एहन करा है ने तऽ चल पर जाओ, चला अपन बोलो, केस कलर कर दे बुआ, हीरो बना दी। आ अजय देवगन वाला स्टाइल, अमिताभ बच्चन वाला स्टाइल, सब स्टाइल काटे छै हमें। पूरा कुशेश्वर स्थान में ने हम सैलून कतौ ने। मुँह कते नीक लागै छै रे बुआ? हाँ भैया, एकदम झकास लागै छै। अबे जा जाओ ग्राहक के पटियाल जा बुआ। हाँ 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 नीक अजय देवगन वाला स्टाइल, सब रंग के स्टाइल बना दै छियै हमे। हो। हाँ। दाढ़ी उड़ी बनबै के छै, दाढ़ी आर बनबै छो? हे, तोरा ई कोन दोकान अल्ट्रासाउंड करै छै रे? दोकान कोन छै देना तऽ कछि दाढ़ी ने बनेबै रे। ओ तऽ अहाँ दाढ़ी बनबै के छलै हमरा। दाढ़ी बनेबी? हाँ। बैठ। बैठ जाइए। कते पाइ लेबो या दाढ़ी बनबै के? बैठ ना पहिले। भए जेतै? हाँ। चल ठीक। हटते हटते। खालिए छै ने? हाँ। चल ठीक छै। दाढ़ी बना लेबै? हाँ। कनि केश कलर कए देब, शाहरुख खान जकाँ अहाँके मुँह लागि रहल यऽ। लागि जेतै? हाँ हाँ, हेतै हेतै। अच्छा चली ठीक छै। बुआ रे। हाँ भैया। ओ अथी की कहली रे, ओ अथी दाढ़ी काटे वाला रे? हैया हैया हैया। ला ना ओ अथी रुमाल ला। मानला। कते पाइ लेबो? कते पाइ लेबो? हमरा दोकान पे हाँ। 40 रुपया वाला छै। हाँ। 35 रुपया वाला छै, 30 टका वाला छै, अबे 25 टका वाला छै, 20 टका वाला छै। कोन वाला बनेबही? आय? हाँ, कोन वाला बनेबही तू? फोम वाला नहीं छै? फोम वाला छै, 40 टका दाम छौ ओकर। अरे पहिले हमरा पाइ बता दे, हमरा पाइ 10 रुपया है। 10 रुपया में दाढ़ी बने छै ना? बोलो बोलो, सगुने बना के ली रे। ओ हमरा तो 10 रुपया में बना दो। आह! सब्जी आरो खरीदे ला ली रे। 10 रुपया है जेब में हो। आह! नाश्ता वाला दुकान छै रे, एते सुंदर मुंह, 10 रुपया लग मारबन रे। 10 रुपया ला बनबै छी रे? तो नहीं बना दो। आह! उठ! बोरा बोरा पानी खराब करे ले रे। ए तो ई चटघरवा। है, दोकान के लोग एना कहै छै रे, 10 रुपया में दाढ़ी बनै छै रे? तहन मुँह लए कथी लए ले भरे भरे रे? चल, निकल निकल। है, 10 रुपया में दाढ़ी बनै छै रे? नहीं बने छै। ना, लिट्टी समोसा के दोकान छै, 10 रुपया में भए तोरा 10 रुपया में बना के हम आबै छै, देखा देबा हम तोरा। है, जत्ता बना देतौ। स्टैंडर्ड स्टैंडर्ड नटहर जेंट्स पार्लर स्टैंडर्ड दोकान, मार बंद रे। तो तोरा से ए मुँह से खेत। चल जा जा, भोरे भोरे बोलिए खराब कर बुआ रे। भूरी खा के देलका। हाँ, एकर बना बढ़िया से, हीरो जकाँ मुँह लागत, मुँह तनिको नहीं। हीरो तऽ देखै छौ, हम हनी सिंह बना देलियै। देखो, हनी सिंह बना देलियै। बनेलो, बन गेल, और कुछो नहीं करेबै? हाँ चलू ठीक छै बुआ रे। हाँ भैया। हम खा के अइयो ताले। हाँ ठीक छै, तू खा के आबा। हमरा भूख लागि गेलो, ई जा कोरिया के। ठीक छै। छोड़ा फेर से घुरि के अतौ ना। नहीं बनेबै ओकरा। हाँ। 10 रुपया में दाढ़ी बनेतै भैया, देखो। 20 रुपया से नीचा नहीं। ना। सुन ना। हाँ बोला। बुढ़वा सब एतौ ना। हाँ। ओकरा 15 रुपया में बना देबै। अच्छा अच्छा ठीक छै। बात ककरो कहिए कि नहीं। अच्छा अच्छा। हम अइयो। आबा। आबै छी। आउ नव नव वीडियो, नव नव कॉमेडी देखबाक लेल शक्ति दादा यूट्यूब चैनल का सब्सक्राइब करू, संगही बेल आइकन के सेहो दबाउ। धन्यवाद।